हेलो गाइस, अखन रात के 9:30 बज रहल है और अखन हम सब ससुराल के जे अगला एपिसोड सब है ओहि के शूट कर रहल छी। हमरा गारा लागल है तो हमर आवाज के लेल माइंड नहीं करब। और अखन खाना बनलै सेट पर रोटी तरकारी हम खाइ छी गाइस, बड़ नीक है। Roll action. शूटिंग हल्ला नहीं घर में चलना इज्जत नहीं मिले घर के सिया लास्ट में लगे मौसा के मौसी हरा देलो हैन। त्यो पर्दाको भित्र छिर्छु अनि त्यो बेडको यहाँ इन हुन्छ, यहाँ आउट, यहाँ इन। कसको मोबाइल बल्ले छ हेर्नु, मेरो भान्जाले भाग्ना बाबुले रक्सी खाएर आउनु भएको छ। ब्लॉग छ देखियो गाइज, हमर भगना बाबू रक्सी खा लेलकै, ओकर घरवाली भागि गेलै, उड़हरि गेलै, ताहि दुआरे आब दोसर तकै छियै। ई बनका के कहै छी ताकल की हो। हेलो गाइज, आटी हेयर, आटी हेयर विथ लाठी। हम सब खाइब तो आओ, रोटी तरकारी मस्त बनल है गाइज। कथी के तरकारी है? चलू चलू भी, बाप रे बाप क्या ना करै छै यार। देखी त देखी त, ल चलू ना ये चल। अब उताको बानर नचले, बानर नचले दीदी बड़ सुंदर खा के ताहि के बाद भेटै छी। ए बोल कैमरा वाला भैया खाने खाने। हेलो गाइस, अरे नीचे में देखिए हमको गिर न पड़ी। अखन रात के 10:30 बज रहा है और हम सब गाछी में जा रहल छी शूट के लेल, चक्कू लके और चक्कू लके अपन व्यवस्था क के सब चीज क के। और कहबे कैली तखन ताकि सीरियल के शूटिंग है और गीत के शूटिंग है और गाछी सबके शूटिंग है, तो बहुत बहुत सन्नाटा है, बहुत अन्हार है, अहाँ सबके हम बता नहीं सकै छी। ताहि दुआरे हम सब अंडा के खोल के ल जाइ छी। देखियो गाइस कते अन्हार है। बहुत अन्हार है गाइस। हम सब जा रहल छी कि ताकि बढ़िया शूट हो सके, ताहि दुआरे ऐसे रहो न। देखियो हमर हमर मामियो जाय है, मामी साउस देखे छी, कुबरी वाली सेहो जाय है, हमर दीवाना सेहो जाय है, दीवानी सब सेहो जाय है। एतऽ कतऽ गेलै दीवानी? ओहो हमर हमर डायरेक्टर साहब के देखियो कैला सैड छी डायरेक्टर साहब। आइ आ हमर देखियो कैला सैड छी हमर डायरेक्टर साहेब। चलो अब जाइ छी, अन्हारे अन्हारे गाइज, कथी कहूँ अहाँ सबके हम। चलो हम भी ल लै छी, देखो ना अखन हमरा गारा लागल है ताहि दुआरे अखन कनी हमरा आवाज चेंज भेल है। हां ठीक, यह चाहिए, ई गीत हमरे आवाज में है। लेकिन पछा जो, केना पछा हल्का पछा जो, जहां ये थे ना पकड़ना पकड़ते कि बिला आए। अथी गैस सिलेंडर कहाँ हो? या मनसा ल अथी वाला है ना, पलमाने अग्नि होते गाती में। कट अदर अदर किन खोल दियो राख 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 भैया भैया रखिए फिक्स भैया थी दीपक आपके फिक्स रखो, आप तो फिक्स है, ऐसे आपको एगो फिक्स रखो, आपके के बात है हमार फिक्स है। हां ठीक है, ल रोल रोल जो जो हाथ के कंगन कह दे। हां ना ना एक सेट चलो ना, हेलो जो जो आरगा आरगा जो आरगा जो दीपक अबे श्याम भैया नहीं आरगा जो हमार पूरा टाइट है। ए देखे ले लगे पसा जा पसा जा, रुक रुक। My God, रहा ब्लॉग बनवे तो वो my God. लसन जुले भैया भैया ले देना ल रोल रोल एक्शन आ रुक जो और स्टैचू र स्टैचू से ल कट कर कौन है स्टैचू इसी काट जो तू है ना इसी का पासा से नहीं करे जो हां ल रोल रोल एक्शन सिर से बर्जी से आठी अब देखे ना पत्थर के देख देख जाते ये बस यहाँ देखिए आया समझो। हम सब एकदम अभी इनका लाइट नहीं जाओ ना दीदी। हम सब अखन एकटा काज कर रहल छी जे मतलब हम सब कहियो नहीं केने छी। कोई मेरे को भी दिखा। 11 आउ ना 11 बज गेलै और एकरा इनक्रेडिबल वर्क कहे है काम कहे है तो हम सब ई कुबरी वाली के कारण सब भऽ गेलै। कुबरी वाली के कारण मस्त वाली सॉरी सॉरी काने तरह सिखा तो सेम हो के और कोई होते सारी पे लात धरा यहाँ मनीषा। हाँ सर जा हाँ मगर बेसी लाइट नहीं है यही धुआं नहीं दियो ना मुखरे में गोजा ना मुखरे सब ऐसे ही कर नहीं ले बदल ऐसे ही कर मैं बोलूं तो तुम्हारा चार्ज खत्म ले ले बजा मोबाइल से बजा दो सुनो तो। हां हां मोबाइल से बजा बताओ बताओ हां तो ला ये कैमरा ला चल आओ बजा तो बने सुन लग भजाओ ना तो कट उधर ला सुन आठी आठी जो ले मैजिक शॉट ले आठी उधर ऐसे कैमरा आया हो गया आया कनी जल्दी करो बाबू। देखिए धुआं कथी लग दी मुर्गा के कैरेट लग भैया हमें यहाँ रह दिया है। हां तू रह दे कि ये टाइट कर दिया तू मुंह के मात्रे कस क्या ला इसी का कान भाग नहीं धुआं के कपड़ा लके हुक दिया आवाज है जाई है धुआं नहीं जाए। बिहार को गाछ को सीन पड़ता है। वो बाद में आँख में लगे चले लास्ट में कनी फोकस आउट भ गेलै धुआं गेलै तो कहाँ धुआं पछाड़ी गेलै तो फोकस आउट। ओके गाइज ये हमर छलै सीरियल के सॉन्ग के ब्लॉग रात वाला नाइट ब्लॉग। तो केहन लागल अपन सलाह सुझाव जरूर देब कमेंट में कहब और एकर पार्ट 2 ब्लॉग हम जरूर 2-3 दिन में लाएब। तखन तक के लेल गुड नाइट।